चाल देख ले चाल। चल जाइब, चल जाइब रे, तोर दोनों के छोड़ दे। तू कहे ना हमरा माई के पीछे पीछे चलो है। अभी चोर के मार एकरा के, मार एकरा के, मार एकरा के। साला बुढ़वा के चाल खराब हो गेल। दादा ए बुढ़वा के चाल बिगड़ गेले। यही से तोरा पीछा छोड़ के दूसरा पीछा भिगुमा है। यसना बसनी सबको फोड़ देलको। का भेलो? बसना बसनी सब फोड़ देलको। ए साला हरामी बुढ़वा। ए गुरचुनमा दस तेरा माई के। अरे ई बसना बसनी हरिया डुच्ची फोड़ देले। हम छोड़ देनी रे, तोरी माई के का कही? आई दे। रे दी चोर के आई दे। छोरा हमरा के काहे गाली दिया है? अरे काहे मारत होई रे? ए माई एकरा के सिस्टम में ना रखे। ए नटिनिया, ए इधर सुन, मारबे ना तो हम चल जाएंगे ये रास्ता से कमहरिया। रे ये अमहा है, अमहा। अमहा है? हाँ। ए नटिनिया, अब यहाँ से चल गंगा हरिद्वार मेला देखो। चल। ए गुरचुनवा, एक आज से कह दे छियो, ए दोनों टब सिरकिया में घुस जाहे, तू हमार ख्याल ना कर है। तोहर ख्याल ना कर रही रे। ए छोड़ी बहनी है बिठली, ओकर ख्याल तोरा ना हो। ए ए गुरचुनवा, साला जितना मुर्गा पोसे ही है, तू सारा बकरा हलाल करके खा है। ए गुरचुनमा, अरे हम ना खाई हरे। अब के खा है? ए बेटा तोरे माई गुरचुनमा, खाए हा। ए सुन, ए माई देख सरवा बुढ़वा का कहत है। का? कहत है कि जितना मुर्गा आई माइना माइनी लावा है, सारा के बुटिया तोर माई खात है और सिरुआ हम खात हयो। रे दी चोर के छौरा के शर्म आवा है। काहे गाली दहत होई ए रे? बुढ़वा जैसे ना सुधर तो। रे बेटा गुरचुनमा, ए नटिनिया, ए नटवा, क्या हो गए? अब यहाँ से चल गंगा हरिद्वार मेला ए देखे। दीदी चल। रे बेटा गुरचुनमा, ए माई इस साला बाप है तो समझदार ना है, तू तो माई है। ई बताओ कि हम इतना जवान हो गेलियो, बहनी बेटी ए कहाँ है गे बेटी? रे बिल्टी कहाँ है? तू ओकर संस्कार के ना सुधरबे। रे बेटा, रे हम तो चला गए दूसरा गांव, कहल रे माई हम हियां रहब। वो रोज रोज फिल्म देखे जावत हो। फिल्म देखे? ओ इहे से चाल खराब भे गेलो। ओकरा के जल्दी बोलो, गे साला बुढ़वा का भी चाल सुधारो और बिठली के भी चाल ए सुधारो। गुरचुनमा, सुन, माँ हम तोर आबा है न रे। बे साला बोलो है तो शरम होबो है गे, शरम होबो है, शरम होबो है। अरे तोरा के शरम ना के ना लगा हो रे। ए बेटा देख, दोनों बापूत में आपस में झगड़ा ना करिए। ए भाई चल, तू कहले तो छोड़ दी। ऐसा कर, अब चल यहाँ से गंगा हुआ मेला। चलो। अब ये धारी यही यही डा गरिया गे दीदी सब यही गंगा हारू या बेदारा। ए जाने आज रे जई रे गंगा बताया मेला बेना रे जान। चल चल नटिनिया गे गंगा, अब हरिद्वार न गईला। नटिनिया गंगा हरिद्वार न गईला। निया गई मानस जे मेला, आजू देखबै न गईला। जान से ये मेला घूमे दी दबायाजू पैया माथा की गेलै रे। हिला दा हिला दा, क्या बात है। जान ये ये चलते ये पैया हमारो ये थाकी गेलै रे। जान चुनमा, ए नटवा, ए का हो गेलो तोरा के? ए नटवा देख, ए बाप, ए बाप ना सुना है हो। ए नटवा, ए माई। रे हमरे के एक मुट्ठी सेवा कर दे आ तब ओकर बाद गंगा हरिद्वार मेला जाए। ए बाप, तू दोनों जी मिल के बतियाओ, तोले हम कुछ महीना मुनी मार के ले आए। जो बेटा मार के ले आओ। ठीक है। ए नटवा, रे हमरे के पहले सेवा कर दे, ओकर बाद चलब गंगा हरिद्वार मेला। ए नटिनिया, अरे कैसे तोरा सेवा करी रे? आदमी हंसी है मेला में। रे आदमी ना है, सब सखुआ का भूत है। तो तोरा गोर दाब दी। सुन रे, जांग से नीचा सेवा करिए, ऊपर ना करिए। का कही है अल्लाह, इन जनानी के सेवा हम करिए, चल हम सेवा कर दे रे। अब ये एक मुट्ठी सेवा ये नाटा आजू इनाया मकरी यौन रे जान जान नहीं एक मुट्ठी सेवा ये करियो आजू दीना करिए न रे। ए नटिनिया, चल सेवा हो गेलो तो। रे ही रे ही ही कर दे। साला बुढ़बा ई गांव समाज के खराब करी। साला कहीं मौगी के मारत जाता है। अरे बापा का मारा है रे, तोरा का तनी कोन शरम आवा हो रे। ए साला तोरा के शरम आवा हो। अरे तोरे माई ने कहले हो एक मुट्ठी दबा दो हमनी के गोड़वा, थक गइल रे रे। ए साला ये दी चोट के छौड़ा सही कहा है। साला बुढ़बा, अरे काहे दोनों मिल के मारो ही रे? इधर सुन, अब यहाँ से चल गंगा हरिद्वार थोड़ी दूर बच गई है। ए नटिनिया, चला जा मेला देखल जाए मेला। अब ये चला चलो चलो ये नाटा बाई गंगा घाट ये किनारा जइबै रे जान। यान हेर गंगा घाटा ये किनारा जइबै रे हे जान जान आजू रे जइबै गंगा घाटा आजू मेला जइबै रे हे जान। मन से ये मेला गे दीदी सब आजू हमें जानू देखा बन रे जान जान है रे आजू तीना में देखा बन रे जान जान रे मन से यही मेला यही देखा भाई गंगा या घाटा के नरे जान। बागले न चालैया गुरचुन भैया गंगा घाटा यही मेला जइबै रे हे जान जान हे रे गंगा घाटा अब मेला जइबै रे हे जान हे जान चल रे जइबै रे गंगा घाटा अब। ए नदिया रे देख रही है गंगा घाट मेला। का यह है गंगा घाट मेला? हेलो, देख कितना धूमधाम से लगल है। तो आइए, बड़ा भारी मेला लागल हो। तो आइए आप इनाम की दौड़ में हमारे इस ग्राम अमहा के मनीष कुमार यादव जी डीलर साहब, आप हैं मनीष कुमार यादव उर्फ डीलर साहब, आइए जिनकी ओर से हमारे इस नवीन म्यूजिकल ग्रुप एंड नाच पार्टी के कलाकारों पर खुश होकर शानदार 551 रुपये पुरस्कार दिए हैं। आइए हमारे मनीष कुमार यादव हमारे नवीन म्यूजिकल ग्रुप एंड नाच पार्टी के जो भी कलाकार हैं सभी कलाकारों पर खुश होकर शानदार 551 पुरस्कार दिए हैं। आइए हमारे पूरे पार्टी की ओर से लाख लाख धन्यवाद। जय हिंद, जय भारत। ए नटिया, देख ये है गंगा हरिद्वार मेला। इहे हाँ। हाँ। ए नटिनिया। बोल। अरे पैदल चल के अइले ही, भूख लग गइल रे। ए साला बुढ़वा के चाल दे। देख ले। अरे कितना दिन के भाव से आज गंगा घाट आयनी हो। ए बेटा सुन, दोनों बाबू रहे घाट पर रुक, तब तक हम भी दुख मांग के ले आते तो खिला दे। ना रे, हम तो कहे हियो कि इतना दिन पर गंगा घाट आवे के समय मिलल है, चल के गंगा स्नान करा लो। रे गंगा स्नान बाद में कर ले, ये गंगा घाट तो है ही है। यहाँ रुक, हम जब तक घूम के आ गए हो। ठीक है। ए नटीवा। का है ये नटी रे रे? ही आ तू रुक, दोनों बापू आराम कर। ले जा मांग चांग के तनी खाई, भूख देख लगल है। गंगा घाट है ये। ना जाए। ये घाट से कहीं मत जाइए। कहीं न जाए। रे जाबा है यहाँ से गमरिया बाजार चल जाए। कहीं न जाए रे, यहीं रुको। अरे हम जाता नहीं, हम हाँ टोला पर सब भीख दुख मांग के ले आए तो जल्दी दुनू बाबू मांग के ले खिलाए। आओ, ले आ रे, हमनी तो भूख लगल है रे। हाथ ही ये रही है। ए गुरचुन माँ बैठिए। बैठ रे, मांग चांग के ले ये दोनों बाप बेटा खाएम रे।